नमस्कार सब गोटाके, हम किशोरी झा अहाँ सबके अपन चैनल किशोरी झा मैथिल पर स्वागत करै छी। आइ हम लऽ कऽ एलहुँ हेँ जे अष्टमी दिन खोइछ केना भरल जाइ छै। बहुत लोक कहलखिन कि जे अहाँ अपना चैनल पर दियौ, कमेंट केलखिन जे खोइछ दुर्गा जीके केना भरल जाइ छै, बहुत लोकके नहि पता छनि। तऽ वएह आइ हम देबऽ जा रहल छी, तऽ सुनू आओर अहाँ सब मैयाके खोइछ भरू, भगवती सबके खोइछ भरने रहथिन। तऽ सुनै जाइ जाउ आओर हमरा चैनलपर सब चीज अहाँके भेट जायत। हम इहो देने छियै जे दुर्गा पूजा कोना शुरू कयल जाइ छै, तऽ जरूर देखबै हमर चैनलके किशोरी झा मैथिलके। तऽ सुनू, खोइछ भरऽके लेल खोइछ अष्टमी दिन भरी या नवमी दिन, बेसी लोक अष्टमिए दिन भरै छथिन। कोनो दिक्कत भऽ गेल तखन अहाँ नवमी दिन भरू, नहि तऽ कोशिश करू जे अष्टमिएके भरी। ओहिके लेल अहाँ एकटा लाल कपड़ा लऽ लिअ। लाल कपड़ा मतलब एकटा ब्लाउजेके पीस लिअ या किछो अहाँ लाल कपड़ा लऽ लिअ, आओर पियर नहि, लाले लिअ, मैयाके लाल पसन्द छनि। आओर ओहिमे मैयाके जतेक श्रृंगारके चीज छनि, जेनाकि लहठी भेल, सिन्दूर भेल, बिन्दी भेल, एना कंघी, पैररङ्गा, नहरङ्गा, ठोररङ्गा, कानके, माथाके, जतेक चीज अहाँ दऽ सकियनि ओहिमे सब चीज लऽ लिअ। चुनरी लऽ लिअ मैयाके, आओर ओकर बाद जतेक चावल मोन हुए, सावा पौआ, सावा किलो, आधा किलो, जेहन मोन हुए ओतेक चावल लऽ लिअ, अरबा, आओर ओहिमे 5टा सुपारी, 5टा पानक पात, मिठाइ लऽ लिअ, आओर हरदी 5टा गाँठ हरदिके, जेना खोँइछ दै छियै हरदिके 5टा गाँठ, दूभि, फूल, पैसा किछु जे श्रद्धापूर्वक मोन हुए ओतेक पैसा सेहो ओहिमे, ओ सब चीजके अहाँ से बिछा लिअ भगवती लग जाकऽ आगाँ। आओर जखन अहाँ खोँइछ भरबै ताबे तक अहाँके व्रत राखऽ पड़त, खा कऽ खोँइछ नहि भराइ छै, ताबे तक अहाँ व्रत रहू। आओर अपनो अहाँ नव कपड़ा पहिरबै, नव साड़ी साया ब्लाउज, नव लहठी, पूरा श्रृंगार कऽ लिअ, तखन मैयाके अहाँ खोँइछ भरियौ। तऽ जाकऽ फेर मैया लगमे अहाँ ओ लाल कपड़ाके बिछा दियौ मैयाके सामनेमे, आओर ओहिमे जतेक चीज अहाँ किनने छी श्रृंगारके, चावल, जतेक चीज कहलहुँ हेँ से सब सामान, मिठाइ, नारियल एकटा सौँस ओ लऽ जाउ, ओकरा बिछा दियौ कपड़ाके, चाउर ताउर सब चीज धऽ दियौ। ताहि उपरमे अहाँ पान 5टा धऽ दियौ, 5टा सुपारी ओहिपर धऽ दियौ, आओर जतेक श्रृंगारके चीज अइ सब चीज ओहिठाम दऽ दियौ, मिठाइ धऽ दियौ, आओर केला धऽ दियौ ओहिमे, आओर नारियलके ओहिठाम फोड़िकऽ जल माताके थोड़े चढ़ा दियौ। तऽ पंडीजी सब रहै छथिन ओतऽ, वएह सब ओ काज कऽ देता। ओकर बाद अहाँ उसरगि कऽ ओकरा मैयाके गोर लागि कऽ पंडीजीके दियौन जे माताके कनि लगा देथिन डाँरमे, लगा कऽ फेर ओहिमे सँ अहाँके किछु जे हुनका पंडीजीके इच्छा हेतनि, किनको सिन्दूर लहठी देलथि, किनको ओहिमे सँ 4टा दाना दऽ देलथि, किनको मिठाइ दऽ देलथि, जे ओहिमे सँ ओ अहाँके किछु जरूर देता, तऽ ओ अहाँ लऽ लिअ अपना खोँइछमे, आँचरमे, आओर आबि जाउ। ओकर बाद अयलाके बाद अहाँके ओकरा इच्छा अइ तऽ कपड़ा खोलू, नहि तऽ नहि ऐँठ करऽके तऽ खोलि लिअ, तकर बाद अहाँ अपन खाउ पीबू। लेकिन जाबे तक खोँइछ भरब ताबे तक अहाँ से व्रत केने रहब। तऽ जरूर सब गोटा भरी, खास कऽ जिनका भगवान देने छथिन खोँइछ भरल अइ ओ तऽ निश्चित भरी, जिनका बाल बच्चा अछि, जिनका नहि अछि ओहो भरू भरऽके लेल। तऽ भगवतीके खोँइछ सब गोटा बढ़िआँ जकाँ भरू। तऽ आओर अहाँ सबके जानकारी किछु चाहै तऽ हमरा जरूर कमेंट करब जे हमरा अहाँके की जानकारी चाही। हमरा चैनलपर सब चीज भेट जायत, सब विधके गीत, सब चीज कोना हेतै, कोनो मिथिलाञ्चलके कोनो चीज एहन नहि छै जे हमरा पर चैनलपर नहि भेटत। तऽ जरूर देखियौ, आओर यदि नीक लागै हमर जानकारी, हमर गीत, तऽ सब्सक्राइब कऽ देबै हमर चैनलके, लाइक सेहो कऽ देबै। धन्यवाद।